कहावत छै कि धरने को दिया बंदूक तो बन गए हवलदार। अरे किस्मत हो जिसके साथ वही खाएगा मुर्गा भात। की वाला अरे नाती गलती बांध छियो आ हमरा सामने के बोलतै जूता चप्पल ओकरा लगतै। जब इंसान के ज्यादा पाई भ जाय छै ना त घमंड भ जाय छै आ जखन के हाथ से पाई चल गेल त सबटा घमंड उतर जाय छै। अरे हम बीच रोड पर जाकर खेबै कोई बोलतै गे? श्या के दुलारी छी हम, ससुर जी के प्यारे छी हम। श्या के दुलारी छी हम, ससुर जी के प्यारे छी हम। हमरा सामने के बोलतै जूता चप्पल ओकरा लगतै। हमरा सामने के बोलतै जूता चप्पल ओकरा। रे दोस्त, साइकिल चलावे के लूर नहीं है आ साइकिल चलावे एले नहीं मौगी देख ली रे। ए मौगी गे, साइकिल चलावे के लूर नहीं है, साइकिल चलावे चले छ गे। गे सुन ना गे, गे काला सूट वाली कुत्ता भानर सब। गे सुन ना गे मौगी, गे सुन ना गे। देखै छी देखै छी, ज्यादा जे गुस्सा दिलकै ना तऽ ईंटा उठेबै कपारे भांगि देबै सार के, कपारे हम भांगि देबै हम। गे सुन ना छ ना गे, गे मौगी। अनहर जाली वाला तोरा एखन तऽ हम हे, आ तू, आ कनी आ तोरा हम एखन तऽ की छै रे, की छै की वाला आ आ ना आ के नाती, हमरा तू हमरा चिढ़ेबे, हमरा चिढ़ेबे रे। लो ना ईंटा मारी रे से कपार भांगि देबो। अरे अरे नाती गलती बांधि दै छियौ। आ आ तू कनी आ ना, हमरा चिढ़ाबै ला अबै हा आँय, हमरा चिढ़ाबै ला मदद नहि करत लेकिन हाँ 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 कऽ कऽ हँसत नहि। आ सर गाड़ी लेला, आ कनी आ गाड़ी लेला, नहि कपार हम भांगि दै छियौ। कह तऽ केहन छौड़ा छल गे मौगी, गे मौगी, गे मौगी केने अहाँके बाढ़नि लऽ कऽ झाँटब हम बजर खसुआ सबके। अरे हम गिरबे के लिए रोड पर, हमरा लाज नहीं है कोई बोलते रे टटीबा सब कही के नहीं तन। हाँ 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 हमरा लग करे ला चलि अबै है। आँय एक तऽ मौगी मेहर भऽ कऽ हम खटै छी काम करै छी, अगर कनी गिरे गेली कनी गलतिए भऽ गेल तऽ की भेलै? हाँ सही है, हाँ घंटी सही छै। चल बच्चा खस भोरे भोरे मूड हमर खराब कर देला। हाँ अइहे नाती कहियो भेटै है काट करे सर गाड़ि देबो रे, काट कऽ गाड़ि देबो हम। अरे हाँ, माथा हमर सन का देने है, ऐ, माथा हमर सन का देना है कटीबा सब। हाँ, देख ई देख ई देख मनसा के एकरा निनिया जे जतने हैं, बाप रे घर से बाहर एके रंग, एके रंग घर से बाहर कहत आय ओना के हम सवेरे सवेरे उठ के गेली दुकान के सामान लबै ला आ कहलिए दुकान तब तक अहाँ चलायब आ देखै छ अहिना दुकान चलबै ही दुकान पर सुति कऽ ई दुकानदारी भेलै मनसा कहीं के तोरा अखन के हे हे हे। कीड़ा गुड़ा गुटका गुटका पान मसाला बीड़ी सिगरेट अहाँ। हाँ हम की होइ छलै? कनी नींद आँखि लागि गेल छलै तें दुआरे सुति ओहि रहल। कहले गोबर गणेश कहीं के कोनो काम के तऽ छाने, कोनो काम के तऽ छाने जे हो दुकान बदले बैठ के दुकान तब तक चलै हां तऽ नींदे घीचे छियै तऽ अहाँ। हाँ हाँ चलेलियै हन ना। कत चलेलियै हन? खूब बिक्री भेलै हन। तऽ पैसा कहाँ छै? हाय पैसा हैया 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 हैया। हाँ। हाँ हाँ। हते के बिक्री भ गेलै? हाँ अहाँ जे चल गेलै ने सामान लाबे ला मार्केट में हाँ। तो बहुते कस्टमर एलै आ अच्छा। खूब बिक्री होए लगलै, अखन तऽ मकमका गेलै तऽ अरे सब वाह। पैसा के हम नहि गिनलियै कते है कन। अरे कोई बात नहीं, एते पैसा अयलै ना, आब एहि सब पैसा से दिवाली के सामान सब दुकान में भरबै। दिवाली छठ आ रहल छै। हाँ दिवाली छठ जे अबै छै ना तऽ दिवाली छठ के सामान लेबै। और सुनू दिवाली से पहले ना घर ई दुकान के कलर पेंट करे के छै नीक जिका। करिकबा कऽ देबै चलतै? अरे करिकबा के जनमल कही के करिकबा किया होतै? कि नीक कलर होतै, लाल पीला हरा होतै? आँय ठीक। खाना बनेने छियै? नहि, नहि गेलियै। खाना नहि बनौलियै? नहि। गे म्या गई म्या, कथी हम करू, कथी करू? घरो खटू बाहरो खटू। आँय एते भोरे हम साइकिल चला कऽ गेलहुँ, मौगी भऽ कऽ हम सामान लेलहुँ बाजार से दोकान के, अहाँ घर में खाना बना कऽ रखने छी? आँय हम कहलियै चलि जेबै तऽ दुकान पे कस्टमर के देखतै, फिर ओहो लए हमरा बात कहती मारती, ताहि दुआरे नहि गेलियै। साफे बुढ़बक लेल भऽ गेलै, बक लेल भऽ गेलै, आकर बाकल हमरे कपड़ में सटा के छलौ। हँ यै कहलहुँ बड़ा भूख लागि गेलै। चुप रहू मनसा कहीं के नहि, तहन जाइ छी घर पर खाना बनेबै, खाना बनि जेतै ने तऽ कहब अहाँके खाय लए चलि आयब, ठीक? हे भगवान, हर जन्म में हमरा एहने बहु दिया कि हमरा कमाए नहीं पड़ा। देखक तऽ बाहरो खटे है आ घरो खटे है, आ हम ठाठ से बैठ के खाइ छी आ पड़ल रहै छियै। केहन किस्मत हमर फूटल है से नहि जाय। आँय मौगी भऽ कऽ हम सबटा काज करै छी, दोकानो देखू घरो देखू, जब तक हम कोनो काम पे ध्यान नहि दियै तऽ ओ काम नहि होतै, बज्जर भऽ जाइ छै। आँय तेहन भोलथा मर्दबा भगवान हमरा किस्मत में धऽ देला से कोनो काम के नहि। गोबर गणेश मनसा छै, दोकान पर गेलै समझ ला सुतल छलै ग, कहत एहन होय के चाहिए? आँय एकोटा काम काज नहि करे है, नहि घर के नहि बाहर के, सब तेरुआ देखै छै। भोरे भोरे सामान लेले दोकान के, दोकान पर देली, तब मनसा के बैठा के एली हँ आ घरे खाना पीना बना रहल छी। की करू, जब तक हम नहि देखियो तब तक हमर कोनो काज नहि होइ छै, आ हम जे छोड़ि दी तऽ घर हमर बिलटि जेतै, बिलटि जेतै, एगो पैसा के कतौ से उपार्जन नहि होतै। ओ तऽ हमही होशियार मौगी छी के कहुना कहुना मनसा के झेल रहल छी, अगर दोसर जे रहितै ने तऽ एहन गोबरक गणेश के छोड़ि कऽ भागि जेतै, छोड़ि कऽ भागि जेतै तेहन है के। लेकिन की करू, आब शादी बियाह भेल, घर में एलू, केहनो रहू जिंदगी तऽ काटी के छै, छोड़ि कऽ भागब कतऽ जायब? चौरापट्टी वाली। ए लक्ष्मीपुर वाली। हाँ। की बात ये? कहलियै हिनका से एगो काम छलनि, दोकान पर गेल छलियनि हँ। अच्छा, तऽ दोकान पर गेल छली तऽ अहाँ दोकान पर सामान उमान लऽ जे छै लै के से हमर घर में छलखिन ने ओतऽ? तऽ छलखिन, मगर हुनका से काम नहि छलै, अहाँ से काम यऽ हमरा। हमरा से काम? हाँ। कोन काम ये? कहलनि कि 500 रुपया के जरूरी है, है तऽ देथिन ने। 500 रुपया के? हाँ। आइए लछतरपुर वाली, अहाँ के बोलत कनको सोचलिए नहीं, लाज नहीं भेल कनको बजत? आइए एक तऽ मौगी मेहर भऽ कऽ हम मर्दाबाजी का खटै छी, आँय घर बाजार जाओ घर जाओ माल जाल एम्हर ओम्हर सबटा काम करै छी, मौगी भऽ कऽ मनसा के दबदबेने छी, ओहन भोलथा मनसा है तैयो घर चला रहल छी मौगी भऽ कऽ, और अहाँ एलियै मांगै ले? कोनो हमर सैक नौकरी चाकरी छै ये जे हमरा घर में बैंक में पैसा रखल छै? आँय कि कुबेर के खजाना हमरा हाथ लगले ये? ऐसन बात नहीं है, अहाँके देखैत रहै छी दोकान पर जाइ छै तऽ थकी के थकी रुपया गिनैत रहै छियै, ओइसो सब कहै छै चौरापट्टी वाली बड़ा लगानी बझानी अभी लगबै छै। थकी के थकी गिनै छियै तऽ दोकान के पैसा दोकान में जाइ छै, आ जे पहुँचै छै घर दुआर में जाइ छै। आँय और कथी, दू चारि गो ग्रुप सब छै ओइसे में भरि दै छियै, एकर मतलब कथी? दोकान में थकी के थकी हम पैसा घर में भरने छियै कि जे भी कोई मांगे तऽ ओकरा हम दऽ देबै? ये बहिन, हमरा 500 के बड़ा जरूरी है, तैं अयली है अहाँ तरी चला दिया हमरा 500। अब तक कोई खैरात नहीं बटाई छै जे अहाँ के हम 500 दऽ दिया, और की पता अहाँ के 500 रुपया देब काल्हि जाके हमरा नहीं देब तऽ हम झगड़ा करब से जाइब। ये हम बुढ़वा पचवा छी जे अहाँ के पैसा बुढ़ा पचा ले? कथी ओनाहिते दोकान के उधारी खा खा के कते बेटवा डाई सब बैठल या, हमर दोकान के उधारी खा खा के, आ की पता कि अहाँ 500 रुपया देब ओहो पचा लेब तब केना पचा लेबै? जेकर खाए है ना ओकर नहीं पचाबै तऽ ओकर दे देबे के चाही। हमरा सबके ओ आदत नहीं है कि केकरो रुपया पैसा लेकर खा जाए। अहाँ के माथा पर में लिखल नहीं है कि अहाँ उ लोग नहीं छी। अच्छा छोड़ू, हमरा रहे नहीं पैसा तऽ कहाँ से दू? ये चोरा पटियाली, ओते धन बीत हो जाए ना तऽ आदमी नहीं अगराइ है, एते एना नहीं करै है जेना अहाँ करै छी। जरूरी छै टोला टपरी में छै तब ना एलियै मांगे ला, कहियो अहें के हमरा से जे जरूरी रहत नहीं अबै मांगे ला। ये हमरा ककरो से जरूरी नहीं लागत, जाबै सब सब दिन के अपना कमाइ छी अपना खाइ छी, मत आराम से जियै छी, आराम करै छी। कहला में ने सब दिन के दिन एक रंग नहीं रहे है, एक ने एक दिन सबके दिन खराब होइ छै। अहाँ एते नहीं अगराउ, लक्ष्मी सात दुआरी होइ छै, एके दुआरी नहीं रहै छै। आ यहाँ के तऽ काल्हि हमरा घरे, काल्हि हमरा घरे तऽ आइ अहाँ के घरे, हमरा सरापै छी अहाँ ये? हमे सरापै के कोन बात है? बात तऽ हम नहि बजै छी। दादा के तखन का प्यार से लिए मांगे ये चौरा पटेल 500 रुपया के जरूरी है दियो, अहाँ केते ताना मारले केना बोलली है? नहीं है, हम नहीं देब, साफ बात, जा जइबे कर के अहाँ के लगुन बैठब ले, केते आदमी है गाम में केकरो से ले ले, मगर अहाँ ऐसा ऐठल नहि देखले छियै हम दुनिया में। हाँ हाँ, किया नहीं? नीक बजला पर तऽ ऐठले होइ छै। आँय, कथी नीक बोललियै ये? कहियो हमरा सबके जरूरी पड़त हमरा सबसे जबै लाबै ला, एहन बात नहि है कि हम सब सब अरे दिन गरीब भऽ गेलै, रहबै। जा ने यार, हमरा प्रवचन नहि एते दूर बा। भगवान करते तऽ हमरा सबके घर ला कमाते, हमरा सबके पैसा करते। हाँ, जा। तऽ हमहूँ सब दिन झाड़ू से झरेबै जे कोई जते हमरा अंगना में मांगे ला तऽ। झाड़ी से झरिएबै मांगऽ जेतै तऽ बजर खसो। हम किया मांगऽ जायब? कथी हम नहि कमाइ छी? से अपने हम कमाइ छी, अपने घर के हम देखभाल करै छी। दोकान के उधारी खा खा के बैठल हा आ ऊपर से घरो में से मांगऽ चलि आयल हँ। आँय, केहन चतुर मौगी सब भऽ गेल हँ। अपना कमाइत नहि, अपन के साँइ के कमाइ में घुनाठी देने हँ। साँइ नहि कमा कमा दैया। एक तऽ हमर मनसा गोबर गणेश भऽ गेल आ दोसर मौगी मांगल चलबै लोले हम झरका देबै धिपले छोलनी लग। माय बाप के चरणों में छै चारो धाम रे, माय बाप के चरणों में छै चारू धाम रे। माय बाप छै अल्लाह ईश्वर, माय सीताराम रे, माय सीताराम रे। बाबू के लागल छलै इलाज कराबै लए हॉस्पिटल, ततेक नहि दबाइ लिख देलकै हन जे अब हिनका इलाज कतऽसँ करेबै आ कतऽसँ दबाइ बीरो लेबै का। रुका रुका, मनसुखा के दोकान आबि गेलै का, अकरा कुछ कहै छी के मदद करे ला। मनसुखा छै रे। भैया। हाँ। की मनसुखा। बात की कहै छै? की बात रहतै का, दुखे तोरा पास में एलियै हुनका दुखे। ओ। बाबू के लगल छलै प्राइवेट हॉस्पिटल में इलाज कराबे ला, ततेक नहि जाँच पाँच लिखलकै, तते नहि दबाइ बीरो कहलकै लबे ला जे एकटा पैसा नहि हमरा पास में है का, बुझले? एहि दुआरे कहलियै किछु जे मदद कऽ दे ताकि अपना बाबूके इलाज कऽ पेबै हम। सही बात कहे बौआ। हाँ। की आ बात ओनाहितो कहियौ तोरा? अरे जे हो पाइ कौड़ी लगायल छलै, डॉक्टर सब तऽ जाँचे फाँच में पैसा लूटि लेलकै। आब दबाइ केना हेतै नहि हेतै ओहिके चिंता भऽ रहल यऽ। बौआ, किछु पाइ तू चला देबे। दुकान पर कथी के भीड़ है? आँय, चलो, जे काम है से हम देख लै छी। अहाँ जाओ घर पर, घर जाओ, खाना पीना बना के ले खा लेब, जाओ। कनिया, एलहुँ अहाँ। हाँ, की बढ़िआँ लेबाक छै केलहुँ हिनका अहाँ। सबके? आँय। बढ़िआँ केलहुँ, अपने चलि एलहुँ। सब बात यहाँ के घर वाला के कहलिए। अरे घर वाला के छोड़त ना, घर वाला ओते काबिल दैत ना तऽ घर वाला कमा खटा के दीते, हम घर में बैठ के खैतियै। खाना बनि गेलै ना? अरे जाओ ना, खा लेब, घर में खाना बनल छै। हाँ, की बात छै कहू, की लैके छै, कोन सामान दियै? हम्म। कनिया, कुछ लिए के नहि छलै का, बुझलियै? कहली जे कुछ कर्जा बियाम दितियै तऽ अपन बाबूके हम इलाज करबैतियै। मन खराब है कते दिन से। हे भगवान, केहन कन्या है। आँय, नहि ससुर बुझलकै नहि भैंसुर बुझलकै, एको रत्ती लाजो धाक नहि केलकै आ केना मुँहमे फाड़ि के धऽ लेलकै आइ बुझक। हे भगवान, आइ काल्हिके कन्या बुझलियै बच्चा सब कहलियै केहन भऽ से गेलै। हाँ। किछु कर्जा बियाम दियौ, ताहि दुआरे अहाँके पासमे एलहुँ हन। एगो अपना बात बाबूके इलाज कहू। करबैके है। सबसे पहिले तऽ ई मर्द छथिन तऽ हिनका शरम होइके चाही कि मर्द भऽ कऽ एक औरत से हम पैसा केना मांगि रहल छी। अरे कर्जा रहो बियाम रहो, अपना मर्द छथिन, कमायल नहि होइ छनि की? आँय। देखियौ कनिया, बात एहन छै। कथी छै बात? कि जे पाइ कौड़ी हमर बेटा रखने छलै, डॉक्टर लग लऽ गेल छलै, हो ओ पाइ कौड़ी डॉक्टर सब तऽ जाँचे फाँचमे लूटि लेलकै। अच्छा। आ जे दबाइ बीरो लिखलकै, आब दबाइ बीरो कतऽसँ आनबै जे पैसा हेबे नहि छै तऽ कतऽसँ दबाइ बीरो लैयै? ई बात ताहि दुआरे एहि अहाँके दोकान किछु पैसा- बढ़िआँ जकाँ चलै है का, ताहि दुआरे एलहुँ हन जे अहाँ तऽ कमाइ छी बढ़िआँ। अरे बढ़िया जी का हमर दुकान चले है, एकर मतलब कि पैसा हम रोड पर छीट दिए? हाँ, ताकि सब उठा के लाए। कनिया देखू, हम सब गाँव छोड़ के भागि नहि जायब, हम पचा नहि अरे लेब अहाँके गांव छोड़ पाइ। के भाग नहीं जेथिन, लेकिन औकात छै हिनका सबके कि पैसा वापस करथिन? अरे आँय? औकात के की जो बात? बेटा छै निकम्मा छै, जड़ जुआन छै, हट्टा कट्टा पहलवान, कमा खटा के घर के चलेतै, ऐसे दूसर के सामने हाथ फैलावे छै? माथा पर नुआ रखू ना, भैंसुर लागब। अरे ओते भैंसुर के ससुर के जे हम सोचबै तऽ हमर दोकान बंद करऽ पड़त। मन से अपन नुआ लऽ कऽ दोकानदारी होइ छै? आँय, कोन जमाना में जे छै। बुझ कनिया, खैर ई सब छोड़ू, कहलहुँ कि पाइ अहाँ हमरा चला दिअ, हम दऽ देब अहाँके। देखथुन, हम लाइ लपट में नहि रहै छियै, ताहि दुआरे हिनका साफ साफ कहै छी, हम 1 रुपैआ नहि देबनि, जाथुन। आइए दू ना, हम तुरते लौटा देब, काम धंधा लगे है ना ता लौटा अरे देब। नहि दै छी आइए। हम, हमरा जे भी कमाई खटा होय है दुकान में, फिर पूंजी नहीं लगै छै, कथी फ्री में आबै छै दुकान के सामान? एना आँय? किया बाजै छी, टेढ़ियाल बोलिए? अरे टेढ़ियाल बोली हम की बाजै छी? आइए, अहूँ रहब इएह गाँव में, हमहूँ रहब इएह गाँव में। आँय? अरे हट। आइए, एक दोसर से की जरूरी पड़तै तऽ मदद नहि करतै? हमर दुकानदारी नहीं करे के ई सब, जाथुन जाथुन, हम दुकान छी, हटू। हटू। झूठो के नौटंकी करल चलि अबै हमरा लग में सब भाई के। हमरा जे जरूरी पड़लै तऽ अहाँ कहै छियै हम नहि देब। आँय, हाँ। आ काल्हि भेने जाके अहाँके जरूरी कोनो चीजके पड़त तऽ हम सब सब दिए दऽ वाला सकै लोक छी। नहीं है बाबू ओ, चल बाते से बुझा रहल दैया है। के दैया, हमरा नहीं पड़ते केकरो से जरूरी, केकरो जरूरी नहीं पड़ते हमरा। नौटंकी करबे हमरा लग पैसा मांगे लगे कथी छै? हां कथी छै? जे बेसी बजथिन नहीं, झूठो के हमरा लग में पैसा मांगे चलि अबै। जेना गाँव घर में इतना पैसा वाली हम ही छियै। चलो बाबू, चलो। सबके भीख चलो। सबके दोसरे आदमी के भीख देखो। लागल छै। हां ये दाय जे दाय दुकान पर में जे बैठल रहियो, कोई न कोई, कोई न कोई कनिया कनी 10 20 चला दिया, कनी एते पैसा दऽ दिया, हमरा काम यऽ। जेना हम मतलब बोरी भर के पैसा लऽ के बैठल छी सबके बांटै ला। कहलकै न दूगो पैसा की कमाए लगली, सबके नजर हमरे सब पर छै। हैं की बात सब कहीं के नहीं तन जाइ छी। आब कनी हमहूँ घरे खाना पीना खा के आराम करब। खटते के खटते रहै छी, भोर से हमर प्यार नहि रुकल यऽ, प्यार नहि रुकल यऽ भोर से हमर। जाइ छी कनी। ना कोना हम जीबै के सोना ले बामे हम दिना हम दिना। दैया के दैया, पता क्या छरा कटी बारे मेरा टांग हाथ तोड़ देलकै रे। ए सारा उठ रे। बाप रे। गाड़ी सीधा कर गाड़ी। अरे अरे टुनकी वाला, अरे कुत्ता रे कमी रे, देख के देख के नहीं गाड़ी चलबा। गोर लागै छी। देख के नहीं भैया। माफ कर दिया दीदी, माफ कर दिया, माफ कर दिया। बाप रे दीदी, माफ कर दिया। रे नाती, तू तो वेहा छे जकरा हम गाती बनने रहियै। ओ हाँ रे नाती, ओते खा के मार, ओते मार खेला त मन नहीं भरला, नहीं मन भरला। की कहै छी? दांत फरे, शरम नहीं छौ, शरम नहीं छौ, दांत फरे तोरी छै। बहिनी। लाज नहीं होइ छौ? अरे केना को लाज लगतै हमरा? की कहू? दोसरी गाड़ी उठा। उठा की कहू अहाँके, नहीं जान हमरा अहाँ में एहन कोन रिश्ता है कि कतौ आबै जाइ छियै तऽ अहाँ टकरा जाइ छियै, अहाँ से धक्का लागि जाइ है आ मारि खा लै छियै हम। अरे टटीबा, आँय। कोनो काम काज नहीं छौ, जेना भरि भरि दिन बौआइत रहै छै कोनो। कहली काम काज करे के कोन हमरा आरके जरूरत रहे? अरे कतौ गेली, छोट मोट चोरी उरी कऽ लेली, केकरो चेन घींच लेली, केकरो पॉकेट मारि लेली स्टेशन पर जाके। रे बौआ, 100 दिन के चोर ना एक न एक दिन धरा जाइ छै, आ जहिया धरेबे तहिया तऽ मारि के खरियान तऽ कर देतौ, आ या तऽ जिंदगी भर जेल में सड़बे। आँय, ताहि दुआरे कहै छी चोरी चकारी छोड़। हमरा देखी, मौगी भऽ कऽ मेहनत कऽ कऽ घर चलाबै छी अपन। तू सब तऽ मर्द के नाम पर कलंक छै, थू है एहन जिंदगी पर थू। आँय, ताहि दुआरे जो मेहनत कर, मेहनत से दूगो पैसा कमो, मेहनत के पैसा रहतौ ने तऽ बरकत होतौ, शान से जिंदगी जीबे, सीना चौड़ा कऽ कऽ चलबे। आ चोरी चकारी जे करे छै तऽ गलिये गलिये घुमबा के जेम्हर से देखतौ तेम्हर से थपड़िया देतौ, हम देबो कान के नीचे। आइ से चोरी करबी हे? नहीं नहीं नहीं, हाँ, आइ के बात नहीं करबै। कतौ दसो बीसो हजार के नौकरी पर जो लागि जो, हाँ जीवन सवर जेतौ। आ चोरी चकारी करबे एने जिंदगी बर्बाद होतौ। हाँ। पता नहीं भोरे भोरे केकर मुंह देख लेली, अखन तक जतरो नहीं हमरा बनल हकन। हैं आइ भिनसर से घूमि रहल छी, ने ककरो घर में चोरी कऽ पाबि रहल छी, ने ककरो घर में डाका डालि रहल छी। हैं ई कटघारा, हाँ ई कटघारा में डाका डालै छी एहि दुआरे कि ई कटघारा में बड भीड़ रहै छै ग्राहक सबके, आ सामानो होते भरल। देखिए खुलल छै कि ताला मारल छै? अरे तोरी बहिनी, ई तऽ ताला मारने छै। ताला मारने छै तऽ की भऽ गेलै? एहन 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 कते ताला के हम तोड़ि देने छियै। एकरा तऽ एके ईटा में ताला तोड़बै आ सबटा सामान ई कटघरा में के पार कऽ देबै। टूटि गेलै, टूटि गेलै। कोई देखे तऽ नहीं है, कोई देखे तऽ नहीं है। बाप रे बाप, सामान सब भरल छै। आइ जतरा बनि गेल, आइ हमरा जतरा बनि गेलै, जतरा बनि गेलै, जतरा बनि गेलै। अरे तोरी के, आय ई पैसो के बंडल छै दोकान में। मलेमा भऽ गेलै। अरे किस्मत हो जिसके साथ वही खाएगा मुर्गा भात। अरे किस्मत हो जिसके साथ वही खाएगा मुर्गा भात। दोसर जकाँ छी हम जे सबके मुँह घर ताकब। अरे अपना कमाइ छी आ दिन पर दिन रंग बिरंग के खाइ छी, कहियो मुर्गा तऽ कहियो मछली, कहियो अंडा। दोसर जकाँ मुँह नहि तकै छी दोसर के हम। आहा ये चौरा पट्टी वाली ज्यादा इतराउ नहीं। एगो कहावत छै कि कम होला पर घबराए के नहीं चाही आ ज्यादा होला पर इतराए के नहीं चाही। अही नहीं त कम खाइ छी आ देखावा ज्यादा करै छी। अरे अंडा खाइ छी, मुर्गा खाइ छी या मांस खाइ छी त घर में खाओ। मर्दाना नहीं चौकी पर बैठ गेली है आ खा रहल छी। अरे हम बीच रोड पर जाकर खेबै, कोई बोलतै गे? अरे अहाँ रोडे पर खाओ, के बोलत? केकरा हिम्मत है जे अहाँके कोई कुछ कहत? कनिया कनिया, कथी लए बजै छी? कोनो बात छोड़ि दियौ ने। अखन नया पर ओकरा धन भेलै हन, उबला रहल है, उबला रहल है। छोड़ि दियौ, नहि कुछ बाजू। एगो कहावत नहि छै, नया पर धन भेल आ गाय माहे दम गेल। एक दिन मनसुखा के दम ओनाहिते जेतै। तोरी बहिनी, आँय, केहन भऽ गेलै सब निर्दयी इंसान, के निर्दयी इंसान भऽ गेलै आँय, कि एक जगह रहै छी, अगल बगल के आदमी है का, आ से मदद लए जे किछु रुपैआ मंगली जे बाबूके इलाज कराम, आ से हमरा सबके जे बेला देलक, आ एकटा पैसा में पैसा आनि देलक कर्जा बिया। तेहन लोक सब है। ए कहलकै दिन गिनाबै है तीन, हमरो सबके दिन फेरतै भगवान, हमरो सबके दिन फेरतै। अखी ना गरीब छियै, आइ ने काल्हि हमरो सबके पास रुपैआ होतै। लोक तऽ पैसा के आँखि देखतै, लेकिन हम पैसा पर में सुतै छियै। गेदैया गेदैया, आँय, हम तऽ माछ मछली खाइ छी आ पंजिका दिन जाइ है, पंजिका दिन जाइ है, पंजिका दिन जाइ है, तऽ खाय ला छूटै छै। ये कम छमकू ना, कहीं गिरम ना जरना पर तो पेटे में भोका ने जाए। हाँ, पेटे में अहाँ के भोका जेत। ये हमरा किया भोका जेते? कहीं अहाँ के पेटे में ने भोका जेत, अतरी बाहर हो जाए। हाँ, अहाँ के पुरा में चल जेत, पेटे में भोका क। अहाँ के पेटे में भोका हाँ, अहाँ के जाए। भोका। अहाँ के पेटे अरे, में अहाँ भोका के जाए। भोका। अरे, अहाँ के अहाँ पेटे में सब भोका सार। ना मर जाला तोरा कला आंती उठ गेलौ। ये तोहरे पर्दा खसा, पर्दा खसा। ई ड्रामा तू की देख रहल छा? हां, हटा। सही रोज बात के कहै। ड्रामा के सबके रोज ड्रामा है का। खसा पर्दा, ओकर सबके नचनी के नाच नहीं देखे के या हमरा। ए चलो पट्टी वाली, यहाँ के गर्मी नहीं है, ई पूरा रुपया के गर्मी है, रुपया के गर्मी। आ जै दिना जे रुपया गेल ना हाथ से, तै दिन अल्लाह के नाम पर दे दे बाबू, दे दे बाबू। छाती फोड़े सौतीन सबके, छाती फोड़े। बाबू। सागर के कोन किया छियै? अरे किया कोने छियै? कते नीक मुर्गा भात बनल है, खाओ आराम से। ट्रेन जिया के सुतल रहू, उनके झाड़ू हमरा दिखा। ये गौरा पार्टी वाली है। ए, की भ गेल? ये लूट गेलै, बर्बाद भऽ गेलै अपना दुनू गोटाके। हाय, की बात है? कने कोने छियै अहाँ? दुकान के ताला तोड़ के डकैतवा सब लूट के लऽ के भागि गेलै। दुकान लुटा गेलै, दुकान लुटा गेलै। माता नाम नहि। आब एलै खेल में नया मोड़, आब मजा खूब एतै। जाहि पर मौगी इतराइ छलै, आब तऽ इतरैनी सबटा टूटि जेतै। एकरा बड़ा घमंड छलै, दोकान से हम पाइ कमाइ छी। आब ले, आब बापके यल हुआ, आब घमंड आब झाड़ैत रह ककरो पर। लऽ ले, आब मुर्गा भात खाइत रह। बड खाइ छलै मुर्गा भात, टांग चियारि के खैहा आब। दैया गे, दैया गे गे, दोकानमा के सबटा सामान लुटाइए गेलै गे। रे बाप, तोरा कहाँ जाके मरे चले तू जे दुकान के सब सामान लूट कर चल गेला? हम 2 मिनट के लिए कि हम झाड़ा पीने चल गेलिए, उतने में दुकान सब लूट लेलकै। किया ने, किया ने खाली भर भर अरिया खेबे आ भर भर छिट्टा हगबे, खाना ये कि हग नहीं। सब चोर मार मर यहाँ दुकान पे छे। बाप रे बाप, पैसा के गड्डियो यहाँ दुकान में रहे। सोचलिए जाके हम साँझ में बाजार जाब सामान लाबा, दुकान के सबटा लुटा गेलै गे। ये ये सुनू ना। बाज ना टटीबा, बाज ना, तू तो बर्बाद कर देले। खेबै की पीबै की ओढ़बै की रहबै? हम तऽ कहै छी कि अहाँ पंजाब चलि जाउ खटै लए, ओतऽ से पैसा भजायब। अच्छा, हम चल जाए पंजाब आ ओतऽ कमा कमा के पैसा घर पर में भेजबै तऽ अहाँ बना बना के खा के कनिया जकाँ घर में रहब नहीं? हाँ? कहाँ ईटा सारा धोआ के कपारे हम भांग देबै, कपारे हम भांग देबै रे मनसा रे। रे तू तऽ कहीं के नहीं छोड़ले, कहीं के नहीं छोड़ले। हम तऽ हमरा लगैया कि बिना भीख मंगले गुजारा नहीं होत, बिना भीख मंगले। बाबूजी, कोन जरूरी छलै कि एक भर सोना के अंगूठी 85,000 के दिलबेलखिन हमरा? अरे कनिया, की भऽ गेलै आँय? अरे पहिले हमर दिन खराब छल, खाय खाय पर तरसै छलहुँ, दबाइ बेतरे मरै छलहुँ, तब अहाँके हम कुछो नहि खरीद के दै छलहुँ। लेकिन आब तऽ देखै छी हम अपने तीन तीन गो पोखरिके मालिक भऽ गेलहुँ, तीन तीन गो पोखरिमे माछ देने छी जियरा आँय, आ ओ रुपैआ कमाइ छी, अपन छहर माहुर करै छी आँय। एहि बेर हेतै तऽ 2 मंजिल मकान पीट देबै। आ बौआ, तूहो विलम्ब नहि करिह, जइह पोखरि भिंडा पर आ बैस के देखिह कोई मछली नहीं मारला जियोरा। ठीक है बाबू। चला। बालो फूलो फलो ई तऽ चौड़ा भूखे पटुआ लिए रे। गरीब की हो बाबू। मन सुखा है रे। यही दुआ ठीक दूध मांग रहलै हन। ये चौड़ा पट्टी वाली, ये कहाँ जा रहल छी कटोरा लऽ कऽ? ओ कक्का, ओ स्टेशन पर जाइ छी भीख मांगे लए? देखियौ अखन तऽ हमरो पास नहि यऽ अपन टकिया 10 टकिया सब खुल्ला। आ बुझा रहल यऽ ना की कहने रही अहाँके? आँ कि दिन गिनाबे तीन, जखनी रुपैआ रहे तऽ छल छल कहैत रही, धरती पर पैर नहि रखैत रहियै, आदमी के जाय इज्जत नहि कहैत रहियै, आइ बुझा रहल है ना? देखथुन काका, आँय देखथुन है, हमरा सबके दुकान में चोरी भऽ गेल। पता नहीं केकर नजर गुजर लागल, हमरा दुकान में चोरबा घुस के चोरी कर लेल। ऊपर से हमर कनिया के गोड़ टूटि गेलै, मुसीबत पे मुसीबत आबि गेल। एते तक पैसा नहीं आके कनिया के हम इलाज करवाओ। अरे लक्ष्मी 10 दुआरी होइ है, काल्हि अहाँके पास में छल तऽ आइ हमरा पास में छै, लेकिन आदमी के घमंड नहीं करे के चाही आ नितरा के नहीं चले के चाही। कक्का, वएह भऽ गेल अहाँके। कहलियन कि हमरा किछु पैसा के मदद करू ताकि हम दुकान में फिर से सामान भरू, हे चुप। हमरा आर के दिन दुनिया चुप। पलटे। अहाँके मदद हम करे ला जाउ ये? आँय? अहाँके मदद करू? अरे उ समय याद करियौ जाहि समय में हमहूँ बीमार छलहुँ, अहाँ दोकान पर गेलहुँ, कहलहुँ कनिया किछु रुपैआ के मदद करू, दवाइ बीरो लेब, केना दूध काटि के भगा देलियै? काका। आँय? ओहि समय में हमरा मदद केने रहितियै तऽ आइ अहूँके मदद करितहुँ। जे भले से बिसरि जाथि ना। कथी लए बिसरि देखै जेतै? छथिन हमर सबके हालत, किनको माया दया नहि अरे लगै छै। अहाँके कर्म के सजा मिल रहल है। एक समय छलै तऽ रुपैआ छलै तऽ कते गर्मी देखाबै छलियै, लोक के पीस के चलै छलियै। आइ बुझै छियै ना कि हम दिन भगवान देखैलक। आब इतरैनी टूटल ना, घमंड टूटल ना, ये बात करैया लोक के मदद ने ओहि समय में केलकै, आब एकरा मदद करे ला लोक जेतै नहीं। काका, एना नहि कहौथ ना, एना चल नहि। चल चल। काका, अरे हमर बात सुनत ना। अरे पोखरी भिंडा पर जाय पड़तो, चला जल्दी। चल, कथी लए मुँह घालै छी? नहि घालू, नहि घालू। जब भगवान डांक मारिए देलखिन तब की करबै, की करबै? चलू चलू, केकरो और से पैसा मांगबै, चलू ना। भैया मांगे ननदी की करे अइली गे दाई, गे दाई नहिरा में एते खा पी जे लेलियै या रात में बुझा अल्लाह छतरपुर वाली है ये, अल्लाह छतरपुर नहीं वाली। हमरा पास एको खुला उला रुपैया है। ये के दाई, के दाई मन सुखा बउआ चौरा पट्टी वाली। हाँ ये। गे दाई, गे दाई की हुलिया बना लेलियै अहाँ सब ये? की कहू, कपार पीटै छी, अपन माथा पीटै छी कि भगवान केहन दिन देला जे खाय खाय भीतर मरै छी, रोड बाट पे भटकै छी, की कहू। लेकिन ये लछतरपुर वाली, अहाँ तऽ हमर दिया नहीं लाग दिया दिया दे के छी, कहलू कि किछु पैसा के मदद करू कनी ताकि ओहि दुकान में फिर से सामान हम भरू। अपन दिन दुनिया हम अपन बदलू हे धर धर के ठोकर खाइ छी कोई नहीं मदद कर चौरा पट्टी वाली एगो दिन याद करियौ हम अहाँ से 500 रुपया मांगे गेल छली अहाँ हमरा केना धुधकारि के भगा देली जेना कोई कुत्ता के नहि बेलगाबै छै अगना से जेना हमरा कहल हे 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 जाओ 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 रुपया के गर्मी ढेर दिन नहि रहै है बेसी रुपया हो जाए तऽ इतराय नहि आदमी गहीर से रही मगर अहाँ के नहि बाप रे उहे तेवर छल छम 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 गदाय गदाय आदमी के रुपया हो जाए तो छम छम नहीं करे के चाही जे बात भेलै से बिसरि जाओ कथी बिसरि जाउ या? गलती भेलै हाँ? हमरा से लेकिन आब तो मदद कर दियो ना नहीं नहीं हमरा अपने नहीं है पैसा अहाँ के कहाँ से मदद कर आ रहबो करत तऽ ललकी पाइ नहीं देबै अहाँ के एगो किया तऽ अहाँ अहाँ के कोन विश्वास है कि हमरा पैसा देब कि नहीं देब ओहि दिन हम अहाँ से गेल रही पैसा मांगे ला तऽ अहाँ हमरा की कहली कोन विश्वास है जे अहाँ हमरा पैसा देब तऽ तेनाहिते समझियौ केकरो कोई प्रूफ नहीं है जे दैये देते पैसा ओन तऽ भीख दुख मांगू इएह अहाँ के लिए नीक है छम छम एनते करैत रहम सब ये कथी ये कुर्बानी है अपन दिया चिकन को दया करू देखियो कनी दियोर के देखियो देखियो अरे कनी ओहि दिन मुँह हम ठोर। अहाँ के अपन दियाद रही अहाँ चिन्ह ली लोग कहिला ने कहै छै दै दियाद अपन होइ छै तऽ अपन के मदद करे के छै मगर अहाँ नहि मदद कैली तऽ हमहूँ अहाँ के मदद नहि करब हमहूँ आब अपना घरे जाइ छी हमहूँ खाय पियब आराम से रहब। कुर्बानी हे भगवान कोन करम केने छी जे कोई नहीं अखनी चिन्है चलू चलू कोई की नहीं करबै? चिन्है जब देवक डांग पड़िए गेलै हन तऽ लोग सबके ताना तऽ सुनबे करबे करतै। चलू चलू, नहीं होते तऽ स्टेशन पर बैठ के आ नहीं तऽ मंदिर के आगे बैठ के ओते भीख दुख मांगब, ओते से दिन गुजारा करब। नहीं कानू, हम छी न, हम अहाँके हम इलाज करब कतहु से भीख मांगि के चाहे खून बेच के। कते हमरा अहाँ सेवा करै छलियै, कते मानै छलियै। अहाँके मुसीबत आ गेल, हम छोड़ि देब? नहीं छोड़ब हम। नहीं चलल जाए हमरा। नहीं चलल जाए है। सुन, आओ, आओ ना। या नहीं चलल जाए, रुको। की भेल? हे भगवान, की हम करू? के छथिन दाता दिन, हुनका से कहियो ना। बौआ, के छी? कनी मदद करू, मदद करू। अरे हम उहे छी जे अहाँ से बेरी बेरी टक्कर भऽ जाइ छल, अहाँ हमरा मारि बैठे छली। अरे अरे नहि चिल्लू तहिया अहाँ हमरा। दिन जहिया हम जियला चाहै छली तहिया हमरा अहाँ ठोकर मारऽ आबै छली, लेकिन आइ हम नहि जियला चाहै छी, मरै ला चाहै छी। अपना गाड़ी तर में धोखा हमरा छिप दियो, हम नहीं जियो। अरे केहन बात कर छी? सही सही कहैया कह रहल हमर छी। कनिया। दुनू प्राणी दर दर के ठोकर खाइ छी, दोकान डकर में के चोरी ठोकर खा दी, दुकान में चोरी हो गया, डकैत लूट के लऽ गेल। ऊपर से हमर कनिया के गोड़ टूट गेल। दाना दाना के लिए तरस रहल ये दुनू प्राणी। अरे चिंता नहि करू अहाँ सब, घबराउ नहि। अरे जब अहाँ सबके पास पैसा कौड़ी छल तऽ अहाँ सब घमंड करै छलियै, आइ देख लेलियै, आइ पैसा कौड़ी नहि है तऽ आइ रोड पे बुआ रहल छी, कोई अहाँ सबके देखनाहार नहि है। लेकिन अहूँ तऽ भीखे मांगे छली ना, लेकिन पहरावा ओढ़ावा से आब नहीं लगे कि अहाँ सब हाँ भिखारी जी का। अब हमसब चोर डकैत नहि रहलियै, अहीँके बात सुनिके काम काज बढ़िआँ से केलियै, मेहनत केलियै, धीरे धीरे पैदवी बढ़लै आ धीरे धीरे सैलरियो बढ़लै। आइ 45,000 के पैसा मिल रहल है सैलरी। कोई 45,000 के महीना कमाइ छियै? जी। देखियौ अहाँ अहाँके धन्यवाद। भिखारी से देखियौ। अहाँ राजा बनि गेल आ हम घर से रोड पर आबि गेलहुँ, भिखारी बनि गेल। एकरे कहे किस्मत, एकरे कहे किस्मत। घमंड अहाँ बहुते केलियै, आब नहि करू। दोस्त, 10,000 रुपैआ दी ताकि फेर से अपन दोकान चलाबै बढ़िआँ से दी। 10,000 रुपया? जी, आइए हमरा सैलरी मिललै हन। बौआ, हम अहाँके लौटा देब, जल्द से जल्द लौटा देब। अरे एहन केहन बात कर छी? पैसा के हमर के एकटा पूछे बात या से अहाँ सुधरि गेलहुँ, काम काज केलहुँ, मेहनत केलहुँ, हाँ एते आगाँ बढ़ि गेलै कि हमरे अहाँ मदद करै अरे छी। अरे बहुत अहाँके बहुत धन्यवाद। मेहरबानी छल कि बेरी बेरी टकराइ छलियै, अहाँ हमरा बोललियै आ हम एहि मुकाम पे आइ पहुँचल छियै कि पैसा कौड़ी के कोनो दिक्कत नहि है हमरा। सब धन्यवाद, अहाँके मेहरबानी। धन्यवाद। अरे ई धन्यवाद। पैसा हम हम लौटा देब, अहाँके लौटा देब। अरे दीदी, केहन बात कर छी? कोई कोई के दरकार नहि। चलै छी हम, लेकिन ध्यान से कोनो घमंडी नहि करब पैसा कौड़ी होला पे। नहि, नहि। ठीक छै, चलै छी दोस्त, चल। सही बात ही कह चल। सही बात ही कहलकै। अपना सबके पास पैसा करी रही तऽ लोकके लोक नहि बुझै छलियै, सबके गरियाबै छलियै, कते घमंड करै छलियै कि जे छी से हमही छी। लेकिन देखलियै आइ आइ खाइ खाइ बेतरा मरै छी। ताहि दुआरे कहै है, सब दिन एक रंग के नहीं रहै है। कहियो लोग गरीब तऽ कहियो अमीर, कहियो खाकपति तऽ कहियो लाखपति। अपना सब लाखपति से खाकपति बनि गेली, आ जे खाकपति छलै ओ लाखपति बनि गेल। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सँ देखलियै हमरा सबके साथ की की भेलै। ताहि दुआरे कतबो पैसा रुपैआ भऽ जायत, कहियो घमंड नहि करब, कहियो घमंड नहि करब। की पता अहाँ जकरा छोट समझ के, नीच समझ के दोसर ठी ठेसै छियै, काल्हि जाके वएह माथ पर भऽ जेतै और अहाँ हमरा सनके रोड पर आबि जेबै। ताहि दुआरे पैसा पर कखनो घमंड नहि करब। अरे गरीब रहो अमीर, सबके एक नजरिया से देखब, एक समान करब। और अहूँ गरीब रहू चाहे अमीर, हमेशा एक समान जिंदगी बिताब, एक रंग के।